नो, ओते गर्मी है एतऽ से तऽ हबे करे, लेकिन फिर भी हमर चश्मा हमर जान बचैने है ना। सार यो बेठुआ बेटा है सार, एकते खेती पाती करे है आ एकटा कोदारि कीनते से नहीं हेतै, एकटा कियारियो बनेते तऽ ई गूगले के कोदारि लऽ जेतै। बाबू गोर लगै छियै। नीक रह, नीक रह गई दैया। हाँ। चलि एला गे बिना समाधे, ने कोनो भाव ने कोनो समाध, आ चलि एला चटाक छिना। यस यस। ए गे यस यस वाली गे, गर्मी लगे छौ तो पंखा चले छै घर में, जो पंखा में आ झूठे के ना डोले ने छा। पप्पा ई तो हमर स्टाइल है ना। गई दैया आब तोहर स्टाइल मारे के दिन चलि गेलौ, कैला ना बात बुझै छी? विवाह शादी भेलौ जे घर में गेला तऽ आब ओहि घर के एकटा पुतोह के पेरहन में रह, पुतोह के जे होइ छै ने संस्कार, ओहि संस्कार में ढल, नहीं तऽ हमरो नाम तू बिगाड़ के छोड़ि देबे। पप्पा हम जब फॉर्म में रहबै तो लोग इहे कहते ना कि गूगल के बेटी क्या स्टैंडर्ड है। गई भेल ले, भेल ले, भेल ले, भेल ले, बुझली ने? ए, कनी बाबू के गाड़ी में नाचो दियो ना तब ना कहते गूगल के बेटी नचबो करी है। ए, चुप रह गे तू, जे हमर सियाह बजै छा। सही बात कहै छी बाबू। करी सही बात को बाबा। एहन कहूँ बियाह मौगी के लीला छिछा होई है, कोन हिसाब से बियाह मौगी बुझाई है? मर्दावा लेके आँख पर चश्मा लटका लेने करिकबा आ अपने आप के समझी कि हम बिपाशा बासु छी। हे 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 कन्या हे, हमर बेटी के बाजबे ने, नहीं बाजा, बुझला ने? ठीक नहीं है तो बात बात। ठीक नहीं हेता। ठीके बात कहै छी हम कोनो भी। अपना ला पुतोह छौ ने तऽ पुतोह जकाँ रह घर में। जखने ई सौतीन हमरा अंगना में टांग अड़ा देलकै तऽ आब हमर बात सुनऽ के शुरू भऽ गेलै स्टार्ट ई बुढ़बा से। हे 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 हे, मने मने तू के गारि पर छ? के किनका गारि पर छियै? हे थोड़ा घंटा पर झाड़ि देबा हम से तू बुझला। हमरा जे झाड़ऽ से पहिले बेटी के झाड़ने रहितै तऽ आइ नीक घर बर में रहितै। मुँह लगल बजबा, मुँह लगल बजबा। भाभी अतऽ आउ ना। कथी कहै छी गे सौतीन? अतऽ हम अहाँके डिस्टर्ब करऽ नहि एलियै, हम तऽ एलियै अपन मौज मस्ती के लागी। घर जेना होबे न। हे तोरी भला में के भेलै दैया भेलै, जो ले घर में आराम कर ने, कैला हमरो कान पकबै छै आब। Okay, आब कनी my बेसी dad. भेल जाइ हो। कनिया कनिया हे हे बड़ी दूर से लेके दिया कनी हे परोठा तोरोठा छानि दा, भुजिया तुजिया कऽ दह तऽ। हम तऽ कहै छी मांस के फिले लाबि के खिया न दो बेटी के, बेसी बुझी है। ए तोरी भला में बेटी है हमर, ओतबा से गेलै। जा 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 तू चले जा, चले जा, लाबि दै छियै ने हम, हे खसिया के मौस लाबि दै छियै, तू केना टेंशन करै छह? 4 प्लस 12 एते माइनस। असगरवा भैया। रोबा आइ जो लवली छी तो। हाँ भैया, कला नहीं चिन्ही छा से? गे जे तोहर जे रंग रूप जे देखे छियौ तऽ हमरा तऽ बुझाय कि तोरा हम की कहियौ न कहियौ। रुपचनवा का छ? अबे कोन का बोलूं तरमा से? रुपचनवा हमर जिगरी है ना। ए सब भगले कि न भगले हमरा घर से? डिग्री है ना। हौ हम जाइ छी घूमा आ ओकर खर्चा वर्चा हमे उठेबे, तू कैला टेंशन करी छा? गई छौरी गई, तू ओकर अंदाजा कहिया से भगेली जो ओकर खर्चा उठबै छी? छोटे सा। हाँ, चुप। हौ ककया स्टाइल मारे आय हो तोरा यहाँ स्टाइलिश घर वाली मिल तो कहियो। गई छौरी तू हमरा घरे से जाबे कि न जाबे? तोरा नाचा आबै छ? गई छौरी एके फाट जे मारबो ना त ताशा बना देबो हम। जाइ छी हम रूप चला देबै? ढहले ले नहीं चल, शादी बियाह भ गेल, एक रति संस्कार नहीं, रूपचनमा कहाँ हो खर्चा उठाए। सर जे अभी से रूपचनमे के खोजी, रूपचनमे के खोजी, पता नहीं हमरा भाई के देह में चीनी है सट जाए है, बहुत सार के हमरा कथी है, जहिया बियाह होते तहिया भिन्न होते, अलग अलग रहते, कुछ करो सार। नहीं पहले जाए से पहले एकरा फोन कर लै छी, अभी कतौ होते नहीं होते हम जब बौआइत फिरत रहबै। देखी देखी एके दिन भेलै नहीं अइला कि सरदुआ हमरा फोन काटि देली। ले हेलो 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 हेलो, हे बाजू न होइया। हे, देखी फोन काटि देलकै। अहू ठाम रहलै या तऽ एकदम गुमान में छलै, एक तऽ नहिरा गेलै या ओतौ गुमान में भरल है। हम घर वाला छी केना एहिठाम रहै छियै नहि रहै छियै, एको बेर फोनो कऽ के नहि पूछै छै, आ जब हम फोन करै छियै तऽ चट दबर काटि दै छै। एक बेर आओर एकरा फोन करै छियै, एनी टाइम रहै छै एकर माथा सनकले रहै छै। देख लै देख लही एकरा घंटी जा रहल है फोन नहीं उठबै छै। हे भगवान ई सरदुआ फेर फोन कर देलकै हमरा। अच्छा हुआ फ्लाइटे मोड कर दै छै। भऽ गेलै। आब मरैत रह, जरैत रह आ गोड़ हाथ झरकबैत रह। हम तऽ अपन स्टाइल झाड़बै पूरा गाँव में। देखै छी फोन नहि उठबै छै। हे नहि फोन उठेला तऽ घंटा साथी लागे, हमहूँ नहि जब लावे लागे, हम अपने झरकायब बरकायब खायब। तोरा सन सन घमंडी से बड़का घमंडी हम अपने छी। बियाह कक गेलही यादो नहि केलही के, बियाह कक गेलही यादो नहि केलही। तू भेट गेले लवली गाय रे, तू तऽ कते दिन पर हमरा भेटले, एगो चीज ला हमर मन तऽ हरि गेल हो। ए तो तोरा जोगार पानी नहीं भेटे ताहि दुआरे गाय। रे भतीजा, तू तऽ हमर बात एके बेर में पकड़ लेले। गे पुआ, गे पुआ, तू नशा करे छी से बात तू दोस्त भतीजा चुप ना। से बात हमरा पूरे जानकारी है ना, तो हम तोरा भसे से बुझ गेलियो तोरा मन होतो करे के। चल चल, कतौ जाइ छी, चल। तो गे फुआ, अखनी हमरा सामान नहीं हो संग में, बुझलिए? जो तू मुंड ऑफ कऽ देली। फुआ तू टेंशन करा ले छे गे, तोरा लागी तो हम पूरा दुकान उठा के लाबि देबो। तू सिर्फ जे 5 मिनट बैठ, हम तुरंत गेली आ एली। तू जल्दी जो आ, जल्दी तेरा कदरिया एते आई जरा फुआ। जो तू, जो जो, जल्दी भाग। फुआ तू हे लगा तो हमरो आब नीक लागत गाम में। हमरो पार्टनर मिल गेलै ना भतीजा। जो जो जो, दौड़ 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 गेलै। आब रिटर्न में अयतै तब हम कम से कम 2 महीना के बाद अपन दिल के राहत मेटेबी। जल्दी आ भतीजा। सार रूपचनमा कतऽ जाइ है? रुक सार, एकरा पीछा करे पड़तै। चोर जकाँ चकुआइते जा रहल है सार। कहबो करे छी तऽ ई चोरी में न जाइए कहियो, आ ई अपने मन से ई चोरी में जा रहल है। सार कोनो खराब काम नहीं तऽ करैया। कहाँ एलै हमर भतीजवा? हमर भतीजवा, भतीजवा जे अयतै तऽ ओकरा जे जाइ छी बड़ ठाव पर। अगे फुआ, ओतऽ चलि एलियो, तोर साड़ी देखेलो तब हम एली ग। रे ओ एना मारकिन होइक देने छलै, मुँह की छलै तब चलि एलियो। ले एगो रस्ते में टूटि गेलो फुआ गई। रे पागल, तऽ पीबही केना यार? या लोग सब छलै बहुते दुकान आर पर, हम डर से डराइते डराइते भगली ग फुआ गई। रे भतीजा, तू हमर भतीजा छे तब तोरा डर होइ हौ? ई काम तऽ अपना सब जमाना से करै छै ना। गे फुआ, जमाना खराब भऽ गेलै, अखनी कोई केकरो थोपिया दे है के ई जरूरी नहीं धरे। हाँ ले, खराब सिगरेट लऽ आयल छै, तू बात करै छै, बक। हे मुंड ऑफ कऽ देले। लेकिन तू हमर भतीजा रे, तू केना मर लेली रे पागल? फुआ, हम ही पैसा देलियो, हमरे पीट छै। रे तू पैसा देली? तू सब दिन से तऽ चकाए देलिया। अब फुआ गए, तोर घर वाला कमाए हो कि नहीं कमाए हो? दूर, ओकर नाम नहीं ले, सोहाय नहीं है हमरा। हाँ। बड़ी खराब लोग हो रे, बड़ी खराब फुआ लोग गई, हो। फुआ। रे भतीजा। हैं? इहे पिए लागी तऽ हम अपन ससुरा छोड़ली, नैहरा पकड़ली, ताकि ई हमरा पिए ला मिले, आ तू लोक लोक घुस के हमर मुंड ऑफ नहीं कर। नहीं फुआ, एहि दुआरे कहलियो कि तोरा जने कोई देख लेत हमरा तऽ कहते ई सार बिगाड़ि देने ई छौड़ी के। जो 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 जो। ले फुआ, एकटा औरो सिगरेट है यो। एकटा औरो सिगरेट करे छै? तोरा डर होई हमरा जो रहैत? नहीं गे फुआ, तोरा जने हम रहैत देखी, हम एनी टाइम रहै छी अपन फॉर्म में, अपन स्टाइल में, लेकिन तोरा लायल छी तऽ कनी चढ़ि के बजै छियै, माइंड नहीं करिहे। नहीं फुआ, तू चिल भक रह न गे, हम छी न, कोनो छौड़ा और तोरा पर कुछो नहीं बोल सके, तू गुंडी नहीं जिका रह न। रे तू कैला ओ तऽ भाव खाइ छै, हम तोरा साथ में छी तऽ तोरा कोई नहीं भीड़ सकी। ले भैया, चल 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 चल, भऽ गेलै। भगला। हम्म। इहो पी लै छी। नहीं पीबे रे, धऽ ले ना। आँय? हम राति में अयबो कि 8 बजे तऽ धइने रहिए चोरा के, बुझले? चल। ठीक है फुआ। हे हमर मुँह मके नहीं महके फुआ। फुआ गई। हाँ। ले राते में भेटू आप। ले जा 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 जा। आ फुआ गई हे। हाँ रे। सुन, हमारा ढोआ सेठ गेलो, कम से कम 1-2 सौ रुपया हमरा दऽ दिहे। ओके, जा। सार के जते दिन तक फुआ रहती ना तते दिन तक फुआ के ढोआ तो सीधे गुंडी जी का उड़ेबी। काका हौ, हौ काका, गूगल काका। अरे हाँ, कथी भेलै? अब सुना त। कैला बम के छी? ए मर्दे, हम कैला बम कब बमक बात आब तू कैला, कथी भऽ गेलै से? हौ काका, एगो बात कहियो, ई लवली ना हो, लवली के बारे में कुछ जानी छो कि ना? रो केहन बात बजै छी रो, बेटी हमर है तऽ हम नहि जानबै बेटी के बारे में? दाय मर्दे, नहीं तर हो तू जानतो तो एहने छोड़ दी थो बेटी के? ए कथी छोड़ देले छी रे? हे कनी बजै छा तऽ कनी होश में रह के बज। देखला हो, अभी बातो ना कहलियो, मिर्चाई जका लाग गेलो। हमरा बेटी के बारे में कोई बजै एक शब्द ने तो ओकरा मन सीना हम नहीं चाहिए। हो काका, अब तू जे सुन लेबो न उ बात त तोरा बुझतो कि तू अपना बेटी के फेफड़ा निकाल ली। हाँ तो सुना ले, कह ले पहले। न हो, हमर भाई हाँ ओकरा जोरे मिल के तोहर बेटी लवली सिगरेट धुक्का मारी छो हे सर जेहने बजला ने तेहने यह बात के सार घोट जो नहीं तो जिबिया सार अखन तक टाइल लेबो लगलो ना विश्वास नहीं भेलो ना कले विश्वास हेतै रे कसम कहै छियो माय मरे कहै छियो बाप मरे कहै छियो ई सही बात है रे सार तू पूरे खानदानो लगे क्रिया खेबे ने तैयो ले सारी गूगल पतियाय वाला हो बुझली हमरा ले बज ले ना ततबे माफ कर देलियो यदि ई बात दोसर ले जे बजबे त चरसा फरवा देबो चरसा दे मार देने तो तोरा सुनत कनी हमार केकरा चर से राप लेते ये हे ई सार के जवान ये ये जवान सार के हमर बेटी के बारे में जे सार बजत के जे हमर बेटी के सिगरेट पिए है जे है से हने बोली जे बजे ठीक है बाजी है कई दिन हम घर में महक सुन लियो ओकरा बेडरूम में सुन ले पुतौ तो पुतौ झूठे बाजे छ कई दिन तो हम बाहर में टुट्टी देख ली हमर तोर तो में अभियो सम्हारा हौ हमर बेटिए पीत है त ई पिए है ई पिए है नहीं हम त नहीं पिए छिए हमर घर वाला इजा है त त हम के पी पीछे त के पी लेलको दूर मार दे कहलियो अभी सचेत बेटी के घर आना था अपना घर द्वार सही पठावा बात कहै छियै बिछाना तर में नहीं हो नहीं हो त एते ठुठी हम छी एतबे दिन में फेकने सही बात है ई त कथी झूठ हे। बात बजै छियै हम वहु से चीलम बना दो चीलम ए सार कैला ओते सार हम कदी कहै छै घाव पर सार नमक छड़कै छै देखो तो घाव बाबू पर नमक छड़कै छै एमहर सुनो सुना इहे ठोर से क्यों नहीं समझाबे हिनका आइ जे बियाह भेला के बादो ओकर आदत नहीं छुटले त आब कहिया आदत छुटतै घर वाला के त्याग नहीं ससुरा में आ नहिरा में आके सिगरेट ढोकी है हे कतबो तोरा सब कहबा ने हमर बेटी दुलारू भ सकैया लेकिन नशेरी कदापि ने नशेरी भ सकैया हमर बेटी हे ठीके है हिनका समझैला एगो गधे के समझावे के बात ए गधे ई बात हमरा कह देला त ठीक है आ एहन उपमा जे नशेरी वाला जे हमर बेटी ऊपर जे लगबै एहन दाग त फेर ठीक ले त घर में रहनाइ मुश्किल भ जेता से एकटा बात याद कर ले बुझला हमरा लए कहि देला तऽ बुझि गेली हम लेकिन दोसर लए ई बात गेला तऽ तोरा सबके नतीजा लगा कऽ हम छोड़ि देबह हमर बेटीके बारेमे सेहो होइए लवली बेटीके बारेमे भऽ सकैए ई बात एकटा सिगरेट तऽ रहिए गेलै आ घरे जे पीबू एकटा जे दाँत वाली है ओ बुझि लेतै ऐसे बने अही ले पी छै जे टोल पड़ोसा के लोग जे बजे है से सार घरो के लोग बजे है सार कहाँ के हमर पुतोह है सार दुश्मन है दुश्मन घर के बात लोग कहूँ ये ना बजतै हमर बेटी दिया हमर बेटी भऽ सकैए ओहन अरे सार, सार नाक कटा देले रे सार नाक कटा देले सार अते नशा में लिप्त भऽ गेल है कि हम पजरे में छी लेकिन हमर बेटी हमरा देखियो नहि रहल है लवली लवली एकदम हमरो दे ना बाबू हाय गे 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 न कटौनी गे घिनौनी गे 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 ई गूगल के तू इज्जत के तू शुद्ध के बुरा देलही गे गे नाक कटा देलही केले के मुड़ी उठा के हम गाम में चलब आब गे चेक करे छली केहन टेस्ट होई हे सिगरेट चेक करै छलै गे चेक करै छलै गे गे एखन बियाहल नहि रहिते तऽ हम बेटी नहि मानतियौ चमड़ा देह पर का ढाल ढाल उतारि दैतियौ हम बुझलिही ने एहि गे तोरा से ई उम्मीद रहै बुझलियै हमर बेटी दुलारू है बुझलिही दुलारू है स्टाइल दै छलै घूमै छलै तब कहै छलियै चल बियाह भेलाके बाद सुधरि जेतै लेकिन तू नशा करै छलै से बात हमरा नहि अकाल रहै बुझलिही आदि तू नशा करै छह ने तऽ जो निकल हमरा घर से अखन दे निकल आब हमरा दुहारि पर तू कहियो ने हम मोल जाब ने तऽ हमरा दुहारि पर नहि टपिया तू बुझलिही उहे सोच न तो हाँ हमरा वएह उहे सोच सोच छ हाँ हमर बेटी चल जाए हाँ गे जबै पहिले घरे चल जबै केला ने कोने हमर अति ससुर के घर थोड़े लगायल है जबै चल घरे हाँ लेकिन आइ दिन से सुनबो करिया ने कतौ कि गूगल मरि गेलै तऽ नहि अबिया मुँह देखै लए हमर बुझलिही ने चल ले चल ना चल ना जल्दी कोई तो देख लगा नहीं सर अभी तक न कोनो गाड़ी अलै टाइमो अभी जे है से टाइम तऽ भऽ गेलै 11:30 11:45 बाजे वाला है कथी करी हम? हमर भैया आइयो ना अबतै आई तो अब अते टाइम तक ले अइबे नहीं कइली त अब कखनी अतै त बुझू काल्हे परसू बने बने सार घरे नहीं वो फेर सार आई आ होते सार तक ओहि दुआरे अखिनते से प्रैक्टिस करै छियै। तब ने एगो बात कहू अहाँके। कथी कहैया अहाँके घरमे? फोन अबै हमरा मोबाइल में। ए ये ये हमर भैया बुझाइ आइ नहीं अतै, अते टाइम भऽ गेलै अखनी तक ले आयल न। भन्ने सार जतऽ गेलै ओते रहि जाओ। हे सार के कहै छियै? आ सार होते ने होते नहीं कोनो होतै न, अभी हबे नहीं त गाय नहीं पुरू हमरा भैया। ए, अभिये से कहै छियै, अभिये से कहने रहबी तऽ सार सार करने रहबी तऽ नहीं कुछो कहेते। अइली तऽ कोई देखलक त न? नहीं कोई देखलक यऽ, हम नुकाइते नुकाइते एलियै। बाप रे, डर से हमरा देह थरथराइ छल। ये तो डराइ के में कोन बात है, हमर भैया तो होबे नहीं करे, ई पूरा घर में अपना दोनों के अकेले छी। हम आइ पूरे खाना बनबै फ्रीडम छी। बुझाइया हमरा। हाँ, हम आइ खाना निमन से बनबै छी, मांस भात आ खायब आ मेला देखऽ जायब राति में, सब कोई जे सुति रहतै तब। ओ कोई देखबो नहीं करते, अपना दुनू को एक ठिमा चलै छी से। कोई नहीं देखते, अलगे अलगे भके फुटक फुटक के जायब अपना दुनू। बा, मेला में हम फुटक फुटक के नहीं चलब। तो कोई फिर देख लेते तब? ए, देख लेते तब मेला के लोग देखते न, थोड़ी जानते कि कतऽ के नहीं कतऽ के। दिमाग खराब भऽ गेल। लवली, ए लवली, ए खोल दरवाजा, बसे छूट गेलू हमर। बाबू, ये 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 के डॉक्टर का पैकेट भैया के आवाज है। ए खोल ना दरवाजा कनका गे। ये ये कतऽ नुके बिया बिया भैया के बस छूट गेलै कोई। तो हमरा फंसा देली। थाकि गेली मंगनी में, हम ओते दूर चल गेली, किच किच कर देले पहले तू आ। अब अब आबै छी भैया, कतऽ जेबी अहाँ? कथी चौकीदार कहै छी? ने जे सुति रहल छ की? कथी कहू? हम तऽ कहै छी घर नहीं खोलू। ए, घर में खोलबे तऽ भैया कथी कहता है? ए, जाओ कि नहीं जाओ? जे लवली चे खोल ना बउआ, बात बुझ ना। आई जाति मोर के आ सिरहना बन के रह जा। ए, ते- बुझै त हम दिमाग खा बुझा जेती। पर थुथुरी चौरी पीत लड़ी हमरा। आगे तू कथी रहली करी के? भैया सु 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 भैया के सार सु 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 कराबू हम। सुतल छलियै हो। सुतल छलियै। ले धर। आइ हो त भैया त तू नहीं गेल हो? अरे बा, अरे बा। आइया आइ खाद के बोरा तू ओइ पे केना धऽ देल छलियै? भैया उ काल खुमा लाइब देलकै आ काका त ये तो बुझली चौकी पर सुते छे, धऽ देली ना ईटा ले कोनो गइल जे हट। तू हाथ गोर धो ना, हम हटा। घाट पर हम तो ई बोरा उठाए के धरे छियै। भैया हो, हम हटा देबै बाबा भैया। आँय? बाबा आँय? रे सार, ई हाथ गोर वाला खाद के बोरा हो गया। अरे छोरी। ए, कतू नहीं, कतू नहीं, ए, तोरा बहन के हम किताब दिया चला। सार भैया, चुप भैया की तू कह चल सार, तोरा तोरा रुक, हम पुलिस प्रशासन सबके तोरा पकड़ाबू सार। यो माय, यो माय, कोन कोन दिन देखो पड़ी है करिए बाबा, ओहि दुआरे काम में नहीं मन लग छलै, कतऽ जाके कोन कान कऽ देलकै। बाप ये my, ये माय, काका काका सुनत रखने। कथी भेलो? हमर देवर नहीं रूपचनमा। हाँ। वो टोल का असगरवा ना, ओकरा घरे कांदुन पकड़ल है काका, कनी चलू त ना। कैला पकड़ल? कथी भेलै से? कांदुन ओकर बहिन जरे लव करी चले त घरे कांदुन गेल चले काका। नहीं करना, नहीं करना, चलो चलो चलो। कनी चलू त ना काका, कनी देख दे। आ, छोड़ दे, छोड़ दे, अहाँ छोड़ दे ना। छोड़ दिया। प्रशासन चलि आयल है। सार के ई हन, सार ई हन। सार बेसी गर्मी फेंक देने हो, बेसी हुक्का लली खेले के मन करे। हाँ। कथी? आ, कहीं जाइ छियै उछाले बीमारी, ई सार के बच कर देब हम। मारपीट नहीं करू अहाँ सब, मारपीट नहीं करू। एकरा की करदानी करबे से हम सर जानै छी। सर सर गलती कर दे, मार दे खदाई। कोनो घर के इज्जत बदनाम करे में तोरा बड्ड नीक लगै छौ। सर आँय? कहू तऽ ई हमरा घर के पूरे बदनाम कर देलक, गांव समाज के, सही समाज के, टोल पड़ोस के लोग जानते तऽ की कहतै? एकरा तऽ हम वो थाना में लऽ जाके ठीक करबे एकरा। ई हमरा घर में आबि के नहीं नहीं, अहाँ कानून हाथ में केला लै छी? ई हमरा घर में आयल छल साला, ई ई गुंडा वाला आदमी, ई दारू पानी खाय वाला आदमी। उठ, रात तोरा हम लइयो जाइ छी तो थाना। सर सुनू ना। सर एकरा ला जाओ, एकरा शराब शराब जेल में, जेले में एकरा शराब है, देखियो ने की की करबे से हम जानै छी ने। यौ सर, हमर तऽ एगो बात सुनो। ठीक है, हमर देवर गलती कलकै, वो लड़की के घर में अइलै, लेकिन वो लड़की के बिना बजैले हमर देवर अपने मने केकरो घर में घुस जतै, सेहो तऽ विचार करियौ सर। यौ सर, कथी ओहि महिला के बात सुनी छी? कथी ओहि महिला के बात सुनी? सारा सारे सार के गलती है। जे अहाँ एकरा पीट रहल छियै ई कोनो गलती नहीं कह रहल है। यो सर अपना विचार यो ठीक है, हम माने छी जे हमर देवर गलती कैले है, लेकिन वो लड़की कोनो कम गलती नहीं कैले है। लड़की लड़की भके तू चुप पुलिस चौकी में। नहीं नहीं सर, वो लड़कियों के तो पूछियो। अगर सुनो सर, अगर सजाए दी के हो तो हमरा देवर के मात्र नहीं, वो लड़की के सजाए दियो तब भेली। छुरी चुप, जे जे पूछतौ झूठ फूस बोल के कह दे कि छोरा अपने मन घरे आयल चलियो सही से जे कहले थू थू तोरबू हमरा कह दै छियो हम। यौ सर हां कथी आ एकरा रखने छी बिलौकी मंगले कि ल जाए ल जाए छै चल ए, चुप ओ सर कथी ला चुप हो पहले ल जाएबै ल जाएब त अहाँ दुनू के ल जाओ अकेले के नहीं ल जाओ दुनू के ई ल जे जाओ बात से होते हां त गलती कइने सर से त उ के ल जाती हो गलती तोहर बहनों कैले हो ना ई मात्र नहीं ना कैले है जे होते से वही करबे हमसे बात ल जाए के है तो दुनू कह के ल जाओ आ नहीं तो दुनू कह के ये चोरू। यो असगरवा जी सही बात कह रहल है, दुनू गोटे के ल जाए तखने ई समस्या के समाधान होत, बुझले कि नहीं? नहीं तो एठाम नहीं होत। हाँ, तो ल जाओ, दुनू आगा कह के ल बढ़ू, जाओ। आगा बढ़ू। कहै छै आगा बढ़ू तऽ अहाँ बात नहीं बुझै छी। चलू। लेकिन है सारा सर ई देखबी ई बदला अहाँ सबसे ल लेब हम, जेने हमरा घर के बदनाम भेलै छोड़ब नहीं। ये असगरुआ अहाँ घर के बदनाम भेला आ हमरा घर के बेटा है तो हमरा घर के बदनाम बेटा वाला के कथी के बदनाम हो जाए? है चुप, खाली बेटिया वाला की इज्जत जाय है, बेटा वाला की इज्जत नहीं जाय है। कला बेटा वाला के घर घर खानदान रही है, जितने बेटी वाला की इज्जत जाय है उतने बेटो वाला के जाय है। ए कनिया केकरा समझबै छौ तू? ई समझे वाला है। चल वही फरी होते पुलिस से चौकी गेलै ना वही से क्लियर होते। चल। नमस्कार दर्शक बिन, दर्शक बिन ई अपने सब देख लिया ई घटना। वास्तव में अपना सबके समाज में जो एहन किस्म के घटना होइ छै तऽ लड़के के गलती ठहराबै छै, लड़के के सजाए दै छै, लड़के के जर्माना करी है, हालांकि गलती लड़कियों के रहै छै। तैँ कतौ एहन किस्म के जे घटना हैत तऽ हम अपने के वीडियो के माध्यम से जानकारी देबऽ चाहै छी कि दुनू आदमी के सत्य तथ्य बुझि कऽ नीकसँ डिसीजन कऽ कऽ दुनू पक्ष, लड़को पक्ष आ लड़कियो पक्ष मिल कऽ अपने सब जे है से निर्णय करी आ एहन किस्म के अफवाह में नहीं जाए कि लड़का के जे है से लड़का है तो उ गलतिए होती कहने से नहीं करी। तो साथी सब जँ अपने सबके ई एपिसोड नीक लागल है तऽ कमेंट बॉक्स में आबि कऽ अपने सब सलाह सुझाव देब और चैनल के सब्सक्राइब कऽ देब, शेयर कऽ देब, लाइक कऽ देब। धन्यवाद। सर कते फोन करे ले सर कट। लवली है, लवली है। कथी है? किस्ता वाला मार कुन फोन करे कहियो ना अपना भैया के ताले 20,000 हमरा हेल्प कर देते। सब दिन हमरे भैया के ढोआ पे आस कर। ए भाई कते द देने छी आस करने छी हम। छोड़ू ना, जया से बियाह क गेली तया से ओकरे पैसा पर पलाई छी। अरे बात तू कहली हमरा भैया के पैसा के कमी नहीं, हम केकरा लग भीख मांगे गे? तो किस्ता वाला ढोआ के जिम्मा हमरे भैया ले ले है। के जिम्मा नहीं देने, लेकिन फुसला पनिया के तू अपना से मांग सकै छी ना। हे सब दिन के रामा का ठोला हम नहीं जाने छी, बुझली कि नहीं? हमरा बुता नहीं होते भैया से ढोआ मांगल। ए तोरा नहीं होत अपना भैया से मांगल ना? नहीं। आ किस्ता के जे बियाह अस्ती तो कौन बाप घर से लेबी? कौन बाप घर से नहीं, ससुर घर से लेबी। कत से लेबै? तोरा चक्कर में रहब ना, हमर वो किस्ता के अब ब्याज लाग जत। ए जे रहबे नहीं करबे। उपाय करू ढौआ, किस्ता उठाबे खन उठा लेलक। आ अखनी बड़ी अथी होय, खाली हमरा भैया के पैसा पर आस करैत रही। बन खा बिलाय। तो वो सब पर घास जनम जाए, कितना नीप पोत करू तैयो सुधरवला नहीं माटी के घर। कते बढ़िया कमाई धमाइत रहती त अथी भऽ गेल खाना? कैला चटबे भूख लागि गेलौ? ए खाली हमरा पई रहै छै जोरे से बजित, कथी हम क देलियै? भूख लगली त नहीं यही खाइला। अरे बाप रो बा, भूख लगला ग त चले लागा खाए, कमैले खटैला छा ना ओइ दुआरे। ए खाली रहै छी हमरे पर अथी होइत। त अहाँ अपने जाते केकरा पर जाउ से कहू त हमरा। कहलियै खैनी न हब संग में की? हाँ। 10 गो रुपया दियौ। कमा के धऽ देने छी हमरा ला, जमा कऽ लऽ के धऽ देने छी हमरा। तो तू अपने में से दे ना। हम अपना में से कतऽ से दियौ अहाँके? ओहि दिन नहीं बाजार गेलै तऽ 75 गो रुपया फिरता रहो तऽ 10 गो रुपया दे ना ओहिमे से। हाँ, तऽ तोरे लागी हम धैले छी, दोसर काम काज हम कैली से। तोरी के दे ना हमरा, खैनी नहीं खैने छी कई दिन से, तऽ बेइज्जती कर देलक अब टिकवा भैया। भागत जाय जस। दिए ना। गेलाई जस तू की नहीं? तऽ खैनी नहीं है हमरा संग में तऽ। तऽ जा ना, कमाइता ता न दितियो। कमाबे की ना? कहिया? अब कमाबे ना होली के बाद। हाँ, मर जी है तब जी है कमाई लागी सठा करन वाला। तोरी के दे ना कमाब। निकल घर से। हम नहीं, हमरा खैनी दे, बेइज्जती कर देलक हमरा। ये रह, तू ही है जरा। ना हम रहबे ना तोरा जरा हमरा झूठ बूझ के बात करब। ओइ छी देब। नहि सुनै छियै अहाँ? कथी या कथी या? कथी रोज देखी के तऽ न देखी तऽ कथी केना खैनी लागी मारी छै। खैनी लागी मारियो ने त कथी लागी मारियो रे कोढ़ीबा? दियौ ने बड़ अमलती परसुए के खैनी खैने छियै। नहीं सुनबे ओना नहीं, ओना नहीं सुनबे, ओना नहीं सुनबे। मुंह से कहै छी त नहीं बात एगो बुझै छै। खैनियो लागी जाइ छै, अहाँ एना करै छी हमरा। खैनी लागी कमै त तब ने तोरा हम दितियै ढौआ खैनी खैनी चटते रे कोढ़ीबा टुनकी बेमारी वाला। निकाल खर्चा। ले अब अभी के बाद हम साँझे में अबू। जो ना ओमने रहै छी हम, आबू नहीं कहै छी तोरा। पहिले ओमने हमरा रहै छी। खाइ दे, पहिले हमरा चल खा। निकल निकल देखी निकल। देखी देखी निकल। तऽ खाए लागी दै छियौ कहाँ दन, तोरा लागी हम बना के धैने छी। हम खाब। देखी कहै छी, देख देख देखी देखी कोढ़ीबा घुसि गेली घर में। कमाई में जे एको दिन कहती ही जे आइ के मोगी जाइ छियौ हम कमाई, तैमे तऽ घुनाठी पकड़ि लै हौ आ हुरा में जे मन लगै हौ धैल बनाइ मिल हो त। ऐ तू चल आइ खानाए पर हम देबौ खचाइ के। सार मोगी हाय राम मोटरसाइकिले पर चढ़ब नहीं जेबे हम बस गाड़ी पर। आ सार मोटरसाइकिल कर्जा लिया के किना देलक, अब किस्ता भरम में हम पसीना छूटी। तो you पानियो कोन महीना खार बुझाइ चलि एलै। रूपचंद भाई। ए, असगरुआ भैया कह ना। कतऽ चलले भाई? ए, की कहिया भैया, कनी पैसा त गेदा में चल लिया। आ, देखो सुन जे ना। किस्ता जान मार देने गाड़ी के। ई मोटरसाइकिल ले ले हा? हाँ। अपने? ए अपने ले लिए, कनिया हमर नहीं बुझी छ बस गाड़ी। नहीं है ई रे। नए है, 2-3 दिन भेल छलै किनला, विदेश चलि गेली मर्दाबा। मोटरसाइकिल लेकिन हम कनी भरि घर है। ए त पूरे भरि गाड़ी की देखै छ? कते देखले में भऽ गेल ई मोटरसाइकिल? 2 लाख पड़ले और एजेंसी में पौने 3 लाख अरे पड़ले। 2 लाख तो उससे सेकंड हैंड ले लिए, जस्ट किनने रहे, नए रहे उ। लेकिन नए जका 2 लाख रुपया में ठक लेली ओकरा रे मोटरसाइकिल वाला के तू। तो ओकरा विदेश जाय के रहे त धरफरी रहे, हम किन लेलिए। ए लेकिन मोटरसाइकिल चढ़े में बढ़िया लागै छौ? आय हो मोटरसाइकिल चढ़ावे नहीं बढ़िया लगे, कहियो बाप जी भी मोटरसाइकिल चढ़ावे लागे नहीं देखने छ। एगो बात कहियो रूपचंद? हैं? एहन मोटरसाइकिल भजियाबे एगो हमहू ल लीती। तू मोटरसाइकिल किनबा? हाँ त किन लेबे कि 2-2.5 लाख रुपया कहै छी त तो बेसी नहीं पड़े, किन लेबा त आरो बढ़िया रहत। आय हो 2 लाख तोरा कम बुझाइ छ, जे तू कहै छ 2 लाख पड़े, 2 लाख तोरा कथी बुझाइ छ? धो तोरी के तो 2 लाख रुपया कोनो बेसी न हो, कथी है? त लला लला 2 लाख तोरा बेसी नहीं बुझात, लला बिना काम धाम के लोग छा। आ यहू से बढ़िया मोटरसाइकिल कोनो होइ छै रे? 5 लाख वाला मोटरसाइकिल अभी। 5 लाख वाला? पैसा है संग में तो सब कुछ है। ठीक है सुन ना, हम विचार करे छी कि हाँ। 3.5-4 लाख वाला। आ खाली बोरे आय जई है कत जाय के हौ। ए मर्दे कहलिए ने पैसा लाबऽ जाइ छी। आ खाली एखन के एक जुम खैनी देता। खैनी? हाँ। आहा अखन त 2 लाख के तू गाड़ी किने छला, आय आ 2 लाख से ऊपरो वाला के सोचे छला, आ एक जुम खैनियो ने जेबी में रखै छा। धीरे धीरे बोल ना, मंगलिए मौगी से 10 रुपया नहीं देलकै देन एक जुम खैनी। त तोरा बाप के जोन छियै हम, आय घर वाली नहीं देलकै खैनी त ई रूपचनमा दे 10 रुपया जाके कीन के खा लेबा मुंह में। के लायक बेइज्जती कर से दे ना 10 रुपया तू बेइज्जती के लायक के छा? तू एना एना कर, खैनी नहीं देबे त 10 रुपया पैसे the they. 10 रुपया? पैसे the they. 10 रुपया? हाँ। 10 रुपया के तू बात करै छा? हाँ, 10 से 10। ए 10 गो केस उखाड़ के नहीं देबो हम अपन। तू कथी बुझै छा? बरु कहवा त 50 रुपया के हम जहर लाइब के तोरा पिया के मारि देब, तोरा सन इंसान के हम। जेना बड़ अमल तेज है। देख बेसी जब त हमर चप्पलो निकले में टाइम लगते, बुझला ने? ले जाइ छी त। सर कहीं के कथी गाड़ी पर रे, निकल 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 ऐसा। नहीं देबी त। आ तो रेटियो करे के मन करे जा ऐसा। त त एको जुम न देबे। 1 लाख लेबा? 3 लाख ध दिया। ले बाद में मिली छी त ले। बाद में सार तो बाजार कहियो मिलबे नहीं करिहा। किया नहीं हछनी रे सर, काम काज करते 2 रुपया कमेते घर में लबते से नहीं तो सार दूसरे के मांग चाहे के चाहे गुजारा हम चला ली। केना घर अंगना घिना गेले एके दुए बूंद पानी में, बुझाई हमर अंगना पोखरी बनि गेलै। असगरुआ भैया, हे भौजी भैया कहाँ है? न हब घरे। वाह भैया के हम कहने छली कि हमरा काम कर दिया, 2 दिन के काम है। अहाँ कहने छली ओकरा काम दिया से? ये भौजी ओकरा 2-3 दिन पहले रही कह देने, तू उहे आय के टाइम हमरा देने छल तो हम आइली घरे बजबे लागी। ये बौआ काम कर दुआरे ई कोढ़ीबा भोर से भोर निकल जाई घर से, आ भर दिन में आयत खाना खाई टाइम में, आ फेरू जे निकलत 1 बजे 7 बजे रात में अबी है। ये न केला दोसर के हौसला the they कि हाँ हम काम क देबो, ई क देबो, ऊ क देबो, आ तब टाइम पर भाग जाय छै। आब अभी हम कत जी केकरा खोजे कहू त? एक नंबर के है निकम्मा। ए भौजी जब निकम्मा हबे न भैया तो ओकरा खाए पीला नहीं दू, तब अपने दौग दौग के जाइत काम करे लागी। ए बौआ सब उपाय क के हम थाक गेल छियै, लेकिन ओकर बाइन नहीं सुधरलै है तऽ आब कमा चाहे नहि कमा ओहने रह। आब काल्हे पूजा है, आब अखन हम केकरा जी खोजे, के कऽ देते घर के काम हमरा तेरी के? एना करू ने बौआ। हाँ। अहाँके दोसर भेटे तऽ दोसर से करबा लू, आ नहि भेटत आइ एहि मर्दबा के कहै छी, ओ जाइत तऽ जाइत, नहि होतै तऽ हमही जाकऽ कऽ देब। हाँ, आयत भैया तऽ कहबै कि आयल छलियै होशियार सन बजबे लागी। होतै, जाउ। ठीक है। लोक के काम नहि भेटिए। एकरा सबके चक्कर में पड़ के ये भौजी छी। भैया कथी? भैया कहाँ? ए बीमारी से है घर में पड़ल। कहाँ है ये मरिया? बीमारी से पड़ल है? ई दुए दिन पहले तो देखली टेंशन घूमे फिरी छले, कथी भऽ गेलै भैया के से? ये बौआ दिन राति ओहि खैनी लागी चारू बगल झगड़ा करै छलै, अखन खैनिये से बीमारी भऽ गेल। हे भौजी, तऽ बड भारी बात भऽ गेलै। आब कथी कहै छी, हमरा बीमारी से मरैत रहतै, आब हम कथी कर सकै छियै एहिमे? ओना जगह हरदम खैनिये खा के जे सुति रहती राति में तो उ खराबी करबे करती ना। ये नहीं सुनै छियै अहाँ ई आवाज? अब भैया वो बाहर निकला ना, एक बात कहू, आइ काल्हि तऽ ई खैनी गुटका एते ने खराबी चीज भऽ गेल ई सब। ये बौआ मर्दावा सबके लागी उहे अमृत के चीज होइए, कहियो ना दूध दही खाए लागी तऽ कोनो मर्दावा आगू नहि बढ़त। से तऽ सहिए बात कहै छी। आइ वही काल्हि मुकान टेढ़ कऽ के। हो कोना चुप रहू ना, कोना ओ करै छी जेहन करनी तेहन भरने। रे असगरुआ, रे हमर पाई तू पचा लेबे की? अरे नहीं दैत रहलियो तो कहत रहले नहीं दै छा नहीं दै छा, देलियो ढोबा तो खा ले ला लडवा। नहीं देखै छी काका, सठा कारण वाला के जे मुहे में बीमारी धऽ लेलकै खैनी खाइत खाइत। ए कथी कहै छो? ए ठोर कटाबे पड़तै से कहि रहल है। हाँ। गेले बड खैनी खैनी करैत रहले ना, अब भोग। हाँ तऽ ये कहै छै ने खिस्सा के पैर तोरा भऽ गेलै आब, ताहि दुआरे तोरा ओहो दिन कहने रहियो काम काज करा आ घर में नून तेल जोड़ा आ दालि भात तरकारी खा, तऽ खैनिये खाय में लागल चला। ए, की कहू बौआ, ओहि खैनी के चलते कई दिन हमरा एकरा जोड़ा झगड़ा भऽ गेलै, मारियो बैठल छियै। लेबे खैनी, लेबे खैनी। डॉक्टर कहै छलै जे एकरा इही ना इहे कटवाबऽ पड़तै। ल जा कनी निमन जगह ल जा, देखाबऽ कनी। तो वो हम ही दियो आ दे, गांव समाज में छे तो ले कुछो सहयोग तो हम करबे टा करबो। सहयोग हम कर दे, लेकिन हमर काम करे पड़तो से बात बुझला। रे भाई अभी बीमारी है, एकरा कौन काम करते? सबसे पहले तो एकरा इलाज भ जाए से निक हेतै। आ ठीक है भौजी, नहीं कोनो बात है, अहाँ डॉक्टर ल के जाओ आ जे खर्चा पानी लगते से अपन करब, आ जे हमरा सब भूत होती से सहयोग कर देबे हम। आ नहीं होते तो गांव समाज में सब जगह उठा के चंदा उठा के भी ठीक करबे ना। जो जो सुत, आराम सुत, कर, आराम कर जा। अच्छा ए होशियार चल, चलो अपनो सब देख। हाँ हमरो घरे पूजा पाठ छले उहो देखे पड़ते। लू भौजी एकरा इलाज कराओ बढ़िया से। जाइ छी कि हम इलाज कराब, हजार दिन समझेलियै ई खैनी गुटखा सिगरेट दारू सब छोड़ सब छोड़, लेकिन नहीं बुझलकै त आइ भोगत रह। कहलियो तोरा बुद्धि छौ कि नहीं छौ जीजा? हाँ कथी भेला? तू धक्का केला हमरा मारै छा? तेरी के धक्का मारली हो कि गोर हमर फंस गेल है, एते बड़का ढेपा में तो लागि गेल है। नहीं नहीं तोरा तो बसे स्टैंड से ढेपा में गोर बार बार टकराई हो टकराई हो ना। चला ने लवली है, चल चलबो करा ने, तू जे बजे जा तो केला ने केला हमरा बड़ बढ़िया लगैत रहैया। हाँ बुद्धि ले से भागल छा आय? तेरे बे- दू बेर धक्का मार देला हमरा तभी तो गिर पड़ते थाले में। आ, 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 देखो जान बुझ के देखो है, देखो थाल है के लात कते एली ने ओहि दुआरे किनका लागि ए, गेल। थाल वो कहिया त नहीं बुझला कि नहीं, बेसी स्मार्ट नहीं बना। आइ शपथ तोरा हम जान बुझ के धक्का नहीं मारलियो। तू काल शपथ खाया आइ शपथ तोर छी हम जाने छी चला। लवली कखन तो ना हमरा जोरे प्यार से बात करे के मन करी छो, कखन तो हमरा जोरे प्यार से बात जे क लेबो त कथी तोहर दालि गलि जतो। हौ जीजा हमरा कतौ के दालि नहीं गलिए, लेकिन तोहर जे हम मुंह देखै छियो त हमरा जेना लगे हमरा गाड़ी में कतौ के बनमानुख चलि एलै, हमरा डरे जे हहरऽ लगैया। आ डर लगै छो? हौ हाथ हटा के बाजा ना, हर चीज में डर लगिया कर छा, तू त इंसान नहीं छा की। अरे सार कितने बढ़िया लगी है एकरा देह में भीरे में। सार एगो ई है आ एगो हमर घर वाली है, घर वाली जे हमरा देह में भीरी है त सार जना बुझाइत रहे कि चुबिया जका काट गरी। आ एकर दे तऽ पूरे फूल जकाँ मोलायम सार चांसे न दे, लेकिन कोन बहाना लग गई जे एकरा देह में भीरू। हां जीजा ये लियो ये लियो। से दतमिन नहि केने छी, खा लेलियै जे मुँह केना ने केना महकै। अही के आइ दतमिन कऽ लै छै। का कोन पता महकै हौ। ये रुपचनमा ये मोहर छियै कहलियै कथी खानो नहि छियै? हे खा लेलियै, खा कऽ मुँह धोइ छियै, लेट भऽ गेलियै आइ। है पछिला रोटी खैने छियै जे खा का दतमिन घसै छी दाँत में। घसि दू अहाँके दाँत में। है ओ हमरा राखू ने खरनाठी। कहलियै कथी कथी जे देखियौ ने हमर मर्दबा गेलै हमरा बहिन के लाबऽ, हैं। आ बड़ लेट भऽ गेलै, कनि जाकऽ चौक पर देखती आयल है कि नहि। ए बहिन के लाबऽ मर्दबा गेल है तऽ हमरा केला पठबै छियै? चौक पर देखती आयल है कि नहि, मर्दबा के फोने नहि लगी ये बुआ। जाउ एतऽसँ, मर्दबा के नहि पठा कऽ हमरा पठेती तऽ हम एक बेर लेनही चलि ने, मर्दबा के केला पठा लेलियै? ए तऽ कोनो हमर घर वाला लेनही नहि एतै, कनि लेट भऽ गेलै तऽ कनि कहै छी चौक पर जाकऽ नहि, हमरा देखऽ ला। फुर्सत नहीं है, जाओ। हे कनि जाउ ने बुआ। फुर्सत नहीं है। नहि जेबै? नहीं। तऽ ठीके है, हमर जब बहिन आयत ने आगा पाछा करब तऽ मुँह फोड़ि देब तखन। ए, केहन तऽ बहिन नहि है सुथर, अखन हम आगा पाछा ओकर करब। चलि अयला। आय हो जीजा, इहे तोहर घर छ? हाँ ये हमर घर है। गदैया गदैया, पहिले जे हमरा तारे तो तोहर माटी के घर हुआ यहन गोइठा वाला तो हम तो अइबो नहीं करतियो। देखो देखो लवली, बात ई है कि पहले रहे कोठा वाला घर, तोरे दीदी न हो जे मुँह कान धो जा भरि मुँह में जे लिपस्टिक रहे छै लेपने, ओकरे कारण से धीरे धीरे करके बिका गेलै तऽ एहि पर चलि एली। ओना हे एहि में रहे में ठंडा बड़ लगतो। गदैया के छी, केना हम 2 दिन एहि घर में कटबै हो, बाऊ बाऊ कतऽ सुतऽ देतै बैठऽ देतै, हमरा तऽ महकै है अखन जसिया। कथी कथी के सोच में पड़ गेला लवली? ओ कुछो के सोच में नहीं, तू तो हमरा बुझो ने एकटा बैलखाना में लाइब के सुना ले एगो बात तोरा कह। ले लिया। या दीदी। हाँ। गोर लगै छियौ। एन्नी के रह, हम तो यहाँ सबके उमर पेरा तक छी रास्ता कथी लागी उमर पेरा तक रहली आय? आगे दीदी तू हमरा एगो बात कह त, तू एना में केना के बास करै छियै घर में? छोड़ा ना केना के के बात करै छी से बात, उ बात छोड़ दो, लेकिन बास करी के। आय हो जै कब जाइ छी तै कब करा चलि जाइ छा। के आब जी जा है त मजा कर सुन हमर, आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल। बात ने बुझी है, साफे दिक्कत न। आहू की ने चुप रहो ना। ले लियो। जाओ ना धान दियो घर में त लियो लियो करी पागल। बाते नहीं बुझै है। ला ना धर दो ना। आ जाइ छी हम ही धरे। नहीं ना जमानी में आयल त ओतबो न बुझे अब। तोर घर बराबर थेथर हुले। आब हमें कोनो दिक्कत नहीं भेलुआ। दूर की कहिया दिक्कत, हमरा त दिक्कते भेल, कहि न कथी के दिक्कत? कथी के? सब चीज बड़ बढ़िया, तोहर घर वाला हाँ। भरि रास्ता हमरा धक्का मारिते अबै हो, कखन त लात लक त कखन त यही लक। देख बहिन, भले उ तोहर अपन जीजा हो, लेकिन मरद पुरुष के चाल चलन नहीं बढ़िया होय है, खने ऐजा पकड़तो खने ऐजा पकड़तो, ओइ दर तू पहले ही फटकार दिए, बुझले कि ने? ए पहिने पहिने पुछिन तू ओकरा से की लवली कतू कहलक तब देखतो कथी कहलक। होते हमरा तोरा पर विश्वास है बहिन, चल घर में पंखा तले चल। बैठ। होशियार छन। हाँ। यार हमरा बुझाइत रहे कभी काल कि सार कोनो जहर वाला दवाई खाऊ के मर जाए। हे, अभी तू मरे के गलत बात करे छा, भेलो कथी तोरा से हो? दूर बड़ टेंशन में छी त। ऐ त दुनिया में सबके टेंशन रहे सार छै। हम ना ना दुनिया में तोरा टेंशन हौ, सार खाय छै आ पड़ै छै। ए त हम धकरा छी त अपन खाय छै पड़ल आ रहे। हमरा बड़ टेंशन है। कहबा तब न बुझबो तोहर टेंशन कथी ह न ह। हमर साली न हवाइल। हाँ। सर बात करे के कोशिश करे छी, भावे न देहे कनको, साफे न हमरा देखे चाहे छै, हमरा कहै छी बनमानुक छा त तोरा मुंह कान देख के हमरा डर लग जाइया, मालूम हो? ओकरा ला हम झूठे फूसे के हंसते रह जाइ छी, लेकिन ए टकवारी जकाँ ओकर बात सीना में सटा के तबर भोंकि दैया। ए की कहियो, सेम सेम कहानी हमरा साथे मिल गेल तोहर। की कहियो, हमरो जे छोट सायर है से हमरा बुझाइत रहे जेठ सायर जकाँ, ए कोनो मजाक कैली तऽ गहुमन साम जकाँ फों फों करैत रहै छै, आब कथी ओकरा साथे मजाक करियै। त तेरी के वास्तव में कहै छी तू आ तोहर बात आ हमर बात वास्तव में सेम सेम मिलै छौ, मालूम हौ? हाँ। हम अपना साली के जे लेलियै, हाँ। ईमानदारी कहै छियौ, हाँ। बहाना बना के मजाके करे दुआरे जे हमर साली होइए रहत न हाँ। तऽ फ्री रहब, हमर परिवार तऽ चौरी चाचर में चल जाए, हाँ, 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 तऽ घर में रहती तऽ ओकरा जोरे मजाक करब। हाँ टाइम पास होत। मजाक कह तो नहीं बुझे छी। हम बुझली, लेकिन मजाक तोरा कर कहाँ दै हो, साफे भेलवे न दै। की कहियो, आइ काल्हि के लड़की सब दूसरे के फिराक में रहतो आ जीजा कतबो हैंडसम रहे। सही सही। पगली। अरे जरा सुन ना, कतऽ जाइ छै बुआ रे? जाइ छी घूमऽ। जाइ छी घूमे? हो, ई गर्मी गुमारी में कतऽ जेबै? जाइ छी गाछी में। ए, गाछी में जाइ छै। आ तू सब एजे बैठ के कथी करै छा? ओहने गप सरक्का करै छलियै। मच्छा गप ए सरक्का सार ढले लो, टेंशन में छी आ ओहिने। टेंशन में छा तू? कथी भेल तू तू जो ना ना, तू जो जो, तू जो, तू जो ना। जाइ छी ने, ओ ओ ना धक्कन के एक सारे अभी हम छोड़, ओना नहीं, ओना नहीं हुरी पेट। है सार ढले ले। त तोहर टेंशन है त दोसरे के तू हुरी पेट। नहीं नहीं, हम टेंशन में छी, सार ल कहबो कैलिए, ओई बात के ओकरा पे कोनो असरे न पलकै। हो त तू टेंशन में छा त ई पड़ोसिया लोग कथी का ना? रे सुन न भाई, हमर समस्या तोरे से सॉल्व हो, तू कह सकै छे? छे मर्दाबा। ए त कथी तोरा मोगी हम बुझाइ छियै? हमर साली है ना। हाँ। से सार हम ओकरा हंसी मजाक करे दुआरे लेली हम अपना भैया। हाँ। 200-400 रुपया खर्चो भऽ गेल ओकरा पर। अच्छा। भावे न दे यार हमरा। ओ से समस्या ह सारे मुंह पर केना उ सुंदर साली तोरा भाव देता? की रे, हमर बुझाय हमर बात तोरे पर भारी पड़ि नहीं गेल। नहीं नहीं, भाव देते की केना देते भाव? तू चाहै छ? रे बा, हम चाहै छियै कि कहली ना 200-400 रुपया खर्च भऽ गेल हमरा। सार के की कर? कथी कहै छी हे, तोहर देह महकै छौ तो तोहर मुंह लगै छौ बनमानू जकाँ कहत रे। तू टेंशन नहीं ला, आप तोहर कहत देह गम कहिया। केना कह के रे? हम तोरा कहै छियै ने, आइडिया दै छियै ने। कह तऽ। हम एके तोरा फार्मूला एहन देबो कि तोहर साली तोरा में चिपक जेता। उल्टा न भऽ जाय? अरे उल्टा नहीं होता, आइ तक लिए रूपचंद के फार्मूला फेल नहीं भेलै। तऽ कह न, कह न। का बात कान सप मर जाता लाठी ने। लेकिन टूटता। एना करे पड़तै। अब नहीं करबा त नहीं। नहीं नहीं, करबी की है? हाँ। तू तो कहले हन फार्मूला। हाँ। हमर मन होय कि साचो के भऽ जाय। अब तोहर भऽ जेता त हमरा जे होता से द दिया। पार्टी भेलौ। भेलै ना? कही जे तोहर फार्मूला हमरा एको दिन जे उ सेट भऽ गेलै ने, उ तोहर वाला तार भेल लो पार्टी। ला ला ला, हम अखन जाइ छी। मुर्गो खेबी? टुकला धल आय। मुर्गो खेबी? मुर्गा त हम खेबे नहीं करबो, खसी खेबो मात्र। खसी कहिया से फेर तू शुरू कर देली रे? कहिया से? जहिया से खुलटनमा के काम करल तहिया से खसी मांस डिमांड करल। ए भेल लाइट देलियो, जा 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 जो भाई सार, तोहर फार्मूला जाइ छी आइए से फिट करे, कहीं जे सेट भ गेलै ना तो सार मजा आते। ओहि गाँवमे हमरा दीदीके जेना एको गो देवरे नहि है, कोइ नहि है अभी है से कोइ कहतौ हमरा गाँवो घुमा दितै, खेतो उत घुमा दैतियै। एहि घरमे तऽ तते औल लगी से तऽ लगबे करी, ककरो नहि देखै छियै रोडो पर, कोइ धियो पुता नहि चलै से दोकानो पर का फ्रूटी उरूटी आनि देतै, केकरा हम हल्ला। लवली, आइ जा छी तू गे, हम घर में तक छी, पंखा चलते हो। गे तोरा घर में तू एसीओ चला देबही ना तैयो ठंडा न हो लागब। गे बहिन, एलिबेस्टर है ना जे दिन का रौदा के धार से गरम भ जाए है आ रात का पूरा एसी के शीतल हवा लगैत रहे है, जाड़ भ जाइत रहे गर्मियों में। भेल ले बेसी अपन घर के बड़ाई कऽ देलही। सुन न हे, ताले तू घरे बैठ आ हम कनी जाइ छी भैंस लागी घास भूसा कटने आबा। गे दीदी, तू पागल तागल भऽ गेल छै? हम घर में अकेले कथी करब गे? देखी बहिन, चाव चाव लाइब के धऽ देन छु घर में, तू बैठ के खइहे आ टीवी देखिए। भेल ले रह दही, चाव चाव खा के पूरा दिन गुजर जेतौ। तू अभी जेबे त हमरा पता है तू साँझ में अइबे। त बैठ ना ताले, जीजो सब रहतू ना। जीजा जीजा हर हमेशा तू त जीजा जीजा करै छ, उ त फुटली आँख नि सोहाय हमरा। रह ना दे बहिन, अबै छी हम चट्टे, भैंसी भूखले रह जेतै भरि दिन। गाय, हम घर में नहीं रहबो त नहीं रहबो, हमहूँ जेबो चौरी, चल। गे बहिन, तू बात नहीं बुझै छे, चौरी तोरा एहि दुआरे नहीं लऽ जाइ छौ, हमरा सबके चौरी जे है ना जे खोटा है आ ओनो तू जर जवान छै, नहीं जो तू घर में बैठ, हम अबै छी चट्टे ले। ले गाय, चले गेलै कि नहीं, अपना जिद पर गेलै। अब हम घर में कथी करिए, झेलबा जाइए घर में, मोबाइल में नेटवर्क कोने काम करी। लवली, लवली, अरे बाप रे बाप! कथी भेल हौ? ए पहले पटिया बिछावा ना। पटिया? आया घुमा के हो भेलो कथी तोरा? ला ला, सुत सुत। पहले पटिया बिछावा ना। लाना लाना, कथी भेलो? डार उर दुखाइ छ? आय? पेट में। घुमा के पेट में दुखाइ छ? भाई के तारी। पेट में दुखाइ छ? अरे बाप! कोन कतारी? दहिना के तारी। ए कतारी दुखाइ छ? दहिना के तारी ना, बामा के तारी। ऐ कतारी आय हो, तू तोरा कथी भ गेलो? ए लवली, रुका ना, बैठे ना पहले। बैठ जीजा, बैठ हो। अरे बाप रे बाप! बैठ त, केना कथी भ गेलो तोरा हौ? लवली, भोका नहीं ना आहे, आई के तारी आई। आय हो। हाँ। तोरा कहीं ना ना कहे कि कथी से त नहीं उखड़ आराम से। जीजा? कुछो नहीं उखड़, हाँ। केना आराम कह के? नहीं नहीं, जोर से, आराम से, आराम से। आराम से। दवाई आनि दे दवाई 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 से जरूरी नहीं तू एना ना के ससारा ना दीदियो नहीं हो घरे गेलो घास लाब हमरा कथी कहै छा गरम पानि से सेक दिया आय अरे अरे बाप रे बाप आय हो तू रुक जाइ छै स्केच लाग जाइ छौ तोरा नहीं तू जे एना ना करी छो ना हाँ। तो दर्द कोन कोन पकड़ लेही सार पते न चली ठीक भ जाही ये ठीक हो गेलै जीजा तल्ला आरो बढ़िया बात है ए तेरी के छोड़ अरे बाप रे बाप दुखाए लगली फेरू फेरो फेरो फेरू दुखाए लगला हो तोरा भ गेलो कथी दीदी कथी आइए पजरा में ऊपरी ऊपरी आइया कहै दवाई ओकरा सेहो नहि खैबा ठीक भेला सार रूपचनवा के बुद्धि हमरा काम लायक कते बढ़िया से सेवा करी हो बाप रे बाप एकरा हाथ से जतावे में जो मन लगी हो मन करी भूख ले प्यास ले एहने बीमारी के रही दी लकल कैले भौजी ये उछानरपुर वाली भौजी हाँ कतऽ जाइ छियै एते धरफड़ आयल घरे जायब कि कतऽ जायब ये भौजी सुनलियै कहाँ दुना अहाँके बहिन आयल हव हाँ आयल है काल्हि आयल है तऽ भौजी कहाँ हमरा सबके भेंटो करवा देलियै हम तऽ एको नजर देखबो नहि केलियै कहाँ दुना सुनबे मात्रे केलियै हम आइए हमर बहिन सौंसे गांव के प्रसादी जे सबके बांट दी कनका कनका भग जाय जसे ओही लागी टोकली है जभी तभी तऽ गरमाइले रहै छी अहाँ त गरमाइल नहीं रहो ओही लके ठंडा जाओ हो तोरा कथी सब दुखाइ छौ सब टांग हाथ टेटाइ छौ की रुक जा रुक जा फेर वही अट्टी से मारे देलकै जमाइ गे ए लेकिन तू बड़ काम काज कर छा जीजा तोय पर तोरा एते देह हाथ सब दुखाइ छौ नै गे माय गे हो जोर से जोर से हमर हाथ दुखा गेल तखनी से तोरा एना कइने कइने ए, एक बात कहियो हाँ। रुक जा कथी भेलिए अरे अरे बाप रे जीजा के कहा तोरा देह हाथ सब तोड़ फाड़ करी हो कैला नहीं मालूम कथी भेला आ, ए, दर्द करियो बड़ी जोर से ए, कोंख में कोंख में गे माय गे माय मोर दवा के अचानक कथी भ गेलै कहाँ कुछो होइ छलै आ, लवली आय तू कथी लागे छोड़ देलो फेर तू खाए लगे जाता ना कनका सुन त बहिन तू जो घर में घर में तू जो हम जान दै छियै अच्छा जाय दे हम जा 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 जाते दियो ना लाओ या कतऽ दुखाइया लाओ देवा ठीक भ गेली जो ठीक भऽ गेल या एकदम ठीक भ गेली जो हमरा छुइते ठीक भऽ गेल ए छोड़ ना आइए एकर मतलब हमरा हाथ में जादू है पूरे लाओ जाय दै छी ला ना ना बढ़िया से जाय दै छियै ए छूट गेली जो ना छूट गेलै आइए ए, तोरा भिड़ते मात्र छूट गेली सही में जादू है जो ना तांत्रिक हो तोरा हाथ में तांत्रिक हो जो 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 खा लो ना, खा लिया। ए, जो ना भूखो हेरा गेल सार नहीं तर जादू है कत्ता से बीच में टपे गेली कहत केते बढ़िया रूपचंद माँ के फार्मूला छलिए सार दे हाथ रहल पूरे पूरे बुझा देल के फ्री भ गेल केते बढ़िया से जति दलिया दांत वाली कत्ता से बीच में आबि के दांत जका गराबे लागल सार हमरा तऽ आब न होइत रहल दर्द तऽ जेना बुझाय कि पूरे शरीर में दर्द भऽ गेल भक। टूटे जाइए रूपचंद रे जरा रे आय देखबा बाहिर छै केकर नाम लिखै छियै मेरे स्कूल में पढ़ै छी ना ओहि स्कूल के छौड़ी के नाम लिखै छी ई ई की एक बात कहियौ आय अब हमरा बुझाइ तोहर ई वाला नाम कचैर के आ हमर आ हमरा साली के नाम लिखे पड़तो आय तू जे कहले भाई ए पूरे खपदा पर बैठ गेली फार्मूला एते नाम बढ़िया से रगड़ रगड़ के हमरा सेवा कलकौ हाँ। तू जे कहली ना कि हटले ना हटतो एकदम सही बात आब जे बात सही भऽ गेलै तऽ अहाँ की मानने रहियै खस्सी के माउस देबू की ए, कह हम देखी जवान के पक्का छी तोरा एक न दू प्लेट दू प्लेट बड़ खुशी छी तऽ बाजार काल्हि नहि बाजार आइए है बेरिया में आइ रे ई फार्मूला तू कतऽ से सीख लेली स्कूल में इहे फार्मूला सब सिखबी छु सर देखो अखनी लिख लिअ गाछी में हाँ। गाछी में नाम लिख लिअ लेकिन वो आब हमरा दिल में नाम लिखा जेतै ई? हमर आइडिया एहने लगबैत रहै छी ना उहे बात हम कहै छी ई ई ई तोरा के सिखबै छु कोन सर कोनो सर नहीं सिखबै भगवान गिफ्ट देने है ए ऊपरे से आइलो हाँ, ऊपरे से गॉड गिफ्ट है एना कर तू कै बजे मिलबे मिलबे बाजारे टाइम में हैं? कोनो औरो फार्मूला हो दोसरो कोई अच्छा एगो ई फार्मूला कहि सकै छै जे हमर घर वाली हमरा से दूरे दूरे रहे तोहर घर वाले तोरा से दूर ओकरा पर कोनो फार्मूला नहीं आजमाबै छै तैयो रहै छै सटित रे नहीं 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 समाज के हम खराब शिक्षा नहीं दै रे छियै समाज हे तोहर घर वाली हो उ घर वाली लेने छा बियाह शादी कऽ के ओकरा तू घर से निकाला के उ बढ़िया बात नहीं भेलै ना अब घर वाली पुरान भऽ गेलै की पुरान भऽ गेलै अब चाहै छी कि नया साली जे बनि जाय घर वाली आ तोहर फार्मूला में बनि जेतै पक्का बनि जेतै कथी करू आब हम अरे रिपचान, अरे डबल पार्टी देबो, हाउ करो त कह भाई। हाय हाय की हाय की हाय कह। अब ई फार्मूला जा छी घर वाली बात आजमाबे। हां जा ना। आज साली वाला फार्मूला त तू देनी छे हमरा जेबी में। ले भाई भाई जा ना, बजा ना। टाइम में, बजा टाइम में। रा साली जरा चिपकल। देखी सार दोसर के चर्चा करत में हम अपनो जान के बिसरि जाइ छी। ये चल ना, तू कला रुकल छे? हम नहीं जाइबे, एते रहब। जे जो ना कहै हो भैया, परीक्षा लग आयल हो। सुन, एकर एग्जाम चलाइल बुझली है, एकर जनाइ जरूरी है। ले तू लक जो। तू दे दो एग्जाम, जा ना। ये चल। पढ़ते के एग्जाम दही क्यों? दीदी के है पहले हमरा मन लागल लगल रह दे ना। फेरू हम बजेबौ, जहिया जरूरी पड़तौ ना त फेरू तू चलि हे। सुन, हम कह छी बात बात मान, चल तू पहले एग्जाम दे दिए ही आ तू चल लिए फिर। हां पढ़ के क्या धनिक भऽ गेलै से? चल चल निकल। लैए जेबह? हां चल। गे जाही ना बस छूट जतै। इह छौरी अइले त कहे तोहर घरे ने पसंद पड़े, अइले त जेना बुझाइ येरि गेलै, जाइके मने नहीं करै। लवली लवली को हाय हाय लवली निकला ना घर से बाहर, निकला ना। कहलियो तोहर दीदी तो दांत वाली तो घरे नहीं ने हो। ए, तोहर हाथ जेना बुझाइ छै जेना हाथ में पायल पहनले छै, झन झन। कहलियो हाँ दीदी तो अभी नहीं होता ना। केकर पेरा ताके छलियै? नहीं केकरो। नहीं केकरो। अही के। ए हम हाँ। हम एहि कथी कहलियै डेटिंग में छियै, ये। हमहूँ आबै छियै। एक बात कहू? कहू ना। केला न केला हमरा ठेहुना में दर्द करैया। कोई जे देखू ठेहुना में। आया ठीक भेल? देखू ठीक भेल? हाँ आया ठीक भ गेलियै। ठीक भेल बढ़िया। ठीक भेल? इहे न टांगे करै छलै नै? ठीक भ गेलै। ठीक भ गेलै, ठीक भ गेलै। ला ना गतर गतर फोड़ दै छियै। पेरा तक छलै ना हमरा बहिन के, पेरा तक घुसकाले कत, घुसकाले कत। कहाँ घुसकी छी? देह हाथ ममोर दैया। हम कादर में गरी छियो आ हमर बहिन मलाइम लगी रे कोरीबा, मलाइम लगी है। तोरे चलते हम अपना बहिन के झूठ फूस बोल के पठैलियै जते। हंसी मजाक में कहा गेल होतै? हंसी मजाक में अखन हम नहीं सुनने तोहर बात। कादर में हम दांत वाली छियो आ तू बिना दांते के छे रे कोरीबा। कसम है यहाँ जगह दांत हाथियों के ना होते। केते बढ़िया मुंह है, केते बढ़िया आँख है, बुलुर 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 तकै छी। आ तू आँख बंद क के देखै छे रे कोरीबा, हमरा झूठ बजै छे, हमरा झूठ बजै छे। सुन चल ना आब घर में तोरा बंद क के आ खानाइ पनाइ के चीप पे बंद होतो तब महसूस ए, होतो। मजाक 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 केहन मजाक लागल? केहन केहन लागलो रे कोरीबा मजाक? रे रोचन माँ रे कतऽ गेले तो? हाँ बाबू। साला कतऽ रहै छै तोरे? बाबू कनिया कनी कहने छलै काम कऽ देला तऽ कनी कऽ देलियै। साला कनिया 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 जो ना कनिया के आश्रय में घुस जो। बाबू कथी भेल? कैला ना बैठा, कैला पिता गेला? रे साला पिताए वाला गपे होई त पिताते नै। आय तोर ससुर कथी कर रहलौ? 6 महीना, आइ 6 महीना बीत गेलो। आय ए दहेज साला बाबू आ कहल कि अही हफ्ता में दऽ देते एगो मोटरसाइकिल आ 2 तोला सोन। रे साला आइ 6 महीना बीत गेलै, साल बीत जतो, बुझाइ हन नहि दिए वाला हौ से कहि दै छियौ। कोनो विधि लगा आ नहि तऽ ठीक नहि होतो से कहि दै छियौ। हेतै बाबू, कोनो उपाय तऽ हम करबै बाबू, तू ओते हाई पर नहि हुआ, तू शांत एक से बात रह। सुन तऽ साल कहीं धिया पुता भऽ गेलौ सेहो दहेज नहि देतौ। तोर ससुर के मुँहे देखै छियौ सार के, उ दिए वाला पार्टी न हो। तू टेंशन नहीं ला बाबू, जाइ छी मौगी के खिनते टोचर करबा, खिनते उ मांगते। हे कनी नीमन से टचर कर, साला पीट पाट कथी करऽ पड़तौ से जनै छै ने? हाँ एकदम एकदम बाबू, तू जेना कहबह तेहने हम करब। आब जे कहबे आब बहाना बनेबे तऽ तोरो मसैर नहीं, देबो। नहीं, नहीं, हम जाइ छी, जाइ छी, जाइ छी बाबू। एते ब्याज में लऽ के सार बियाह करबेली, बैंड पार्टी तुन्ने जहान कऽ के बियाह करबेलक, आइ सार दहेज में ई देत ऊ देत कुछो नहीं देलक। सर हमरा टेंशन से माथा फाड़ने जाइए। एक तो शादी ब्याह में पैसा कर्जा लके कैली से ऊ कर्जा सधले नहीं। अब मेहमान फोन कल कि कहा गेली हमरा एक हफ्ता के बाद में हम अहाँ के दहेज पुंगा दै छी। कोन ये कतऽ गेली उछानलपुर वाली? हाँ ये तू तोरी के हमर आउ ना, हमरा माथा फाड़ने जाए, यहाँ घरे में रहू। यही चाय। चाय हम कथी पीऊ, हमरा तऽ टेंशन से चाय न पियाइए। आइए दुए दिन पर कथी के टेंशन भऽ जाइ हब अहाँके? यही बुझै छी हम बड़ी नीक से शादी बियाह कैली, लेकिन जानै छियै सुख शांति से रह दीती आ रहिती तब न न ओकरा सुख शांति से ओतऽ रह दै छै आ नहि हमरा रह दैया। मेहमान कहल कि ओहि दिन कि भैया अहाँ जल्दी से जल्दी हमर दहेज वाला पैसा लऽ के आउ, नहीं तऽ ठीक न होइत, बहिन के हम पठा देब। कहू तऽ लवली जे अभी जे चलि अती तऽ गाँव समाज के लोग की कहत? आइए इतने दिन में ओहन जवान निकले लगले मेहमान के। मेहमान के जमान निकलली कि नहीं निकलली से तऽ नहीं कहब, हमरा जेना बुझाइ कि ओकर बाबू ओकरा से बजबी छै। ये दुनिया में सब चीज बदल सकिया आ ई दहेज नहीं बदल सकिया। ये की कहू, उ दहेज बदलो न बदलो हमरा मुँह से कहा गेल है, यदि हम नहीं देबे सकबै अनर्थ भऽ जेतै। ये तो कैला अहाँ सहकार लेलियै से कहू तऽ? नहीं सकारियै, बहिन वाला बात है ना, नहीं सकारियै। ओकर बाप देखे छी रावण खानदान में करवा देलक अहाँके बाबू, अहीं के बाबू ही खोजने ओहि घर के। जते अपना सबके पूर्ति भेलै ओते तऽ पूर्ति कए देली, आब ओहिसँ हद से ज्यादा मांगती तऽ कतऽ से दिअ सकबै? जाउ जाउ, ए हमरा किनका अकेले छोड़ि दू, जाउ। पाइको गेलै जरनो नहीं है, कथी लऽ कम कथी करबै, भात हो ही के है देमे अखनी। ए तू कथी करै छै जा? ई छोड़ू रे, भनसा करै छी, नहीं देखै छियै? भनसा करै छै तू? तोरा कथी करने रहली हम, तोरा कथी करने रहली रात में, याद हो कि नहीं? ये तो याद है क्या हमरा, तो हम कतऽ से कहिए बाबू के? कतऽ से कहिए? हमर बाबू जे बात कहनी कहियो, सब पित मुगी तोरे पर हम उतार देबो, से बात बुझले। ये तो हम बाबू के कथी कहिए, जे जुड़ले से तो देबे कैलक ना, आब कथी गाछी में फड़े है से तोड़ तोड़ के देता अहाँ सबके। तो तोहर बाप विदेश से नहीं देतो तो तोहर भाई भौजाई हो ना, भाई भौजाई से मांग, भाई भौजाई कही हमरा घर में टोचर कर दिया, हमरा घर में दबाव दिया, जल्दी हमरा दाज जे देर कहने छ। भाई भौजाई बियाह करा देल कि वही 1 लाख के बुझलिए कि नहीं, कतऽ से उ सब कथी दे दे से कहू त। तोहर बेसी जवान चले हो, जवान के हम सुइया डोरा लगा सी देबो से बात बुझ ले तू। हमरा कथी कहै छी, खून लेब हमर शरीर के खून लऽ लू। नहीं सकतो त गई तोरा हम तेहर हाल करबो ना जो तोरा ऊपरो वाला नहीं बचे तू। ये एते कर्जा वर्जा लऽ के तऽ बियाह करेलकै, कहने आ तऽ देबे करत ना हमर भैया, रुकू ना कनी दिन आरो। से बात सब हम कुछ नहीं बुझै छियै, चुपचाप भला आदमी के काम हो तो जे बाकी है से दहेज मांगा, नहीं तो तोरा हम गर्दन में फांसी लगा के ऊपर बैठा देबो, याद रख ले। कियान के घर में हमर बियाह भऽ गेल, जते शक लगे तते तऽ हमर भाई भौजाई कहबे केलकै, आब कतऽ से एकरा कथी देतै, मारि देतै तऽ मारि देतै। जा लवली बुआ फोन करी है। हेलो, हाँ बुआ। भौजी ये आ सबके लाने हमर बात बुझे छी, हम कते कहै छी से बात बुझे के तो कोशिश करू। लवली बुआ ये कैला कोने छियै, ये खोल के कहू न, आ देखू अहाँ कोने छी तऽ हमरो कना जायत, ये सब बात बुझबे कहू न पहिले हमरा। भौजी आब हम नहीं जियब, हम मारल जायब, अहाँ सब कैला नहीं ओकर सकारल दहेज वाला चीज दऽ दै छियै, दिन राति हमरा मारे पीटे वही के लागी। भैया के कहियौ ना कतौ से कर्जा उर्जा लऽ कऽ ओकर दऽ देतै अपन, हमरा बर्दाश्त करैया। ये बौआ अहाँ उम्हर कने छी आ अहाँके भाई दिन राति एहिजे कनी हब, देखबे कैली बियाह शादीमे कते खर्चा बर्चा भेलै, उ कर्जा तऽ सधाबी नहि सकलक आ फेरो दहेज मांगी है, कतऽसँ भैया लायत से कहू तऽ, कम से कम अहाँ तऽ बुझि सकै छी ने भाईके दुख। भौजी हम भैया के बात बुझै छियै, लेकिन हमर ससुर आ हमर घरवाला तऽ नहि बुझै ना, अहाँ भैया के कहियो केहनो के ओकरा दहेज दऽ देतै, नहि तऽ भौजी ई सब हमरा चाँप चढ़ा के मारि देत। हे बौआ अहाँ कानू खीजू नहि, भैया ई अभी तऽ हम भैयाके कहि दै छी, अहाँ नीक जकाँ ओहि जे रहू, होत तऽ हमरा साँझमे फोन करब। होते भौजी लू कहबै एक बेरी भैया के। कहियो जे चैन होइतै सारा टेंशन हो टेंशन टिकवा की भेल हो, केना टेंशन में छा? आह, जेनवा काका छा। हाँ, की भेल? बैठ बैठ। नहीं ओनाहिते टेंशन है टेंशन। टेंशन तो जरूर है, की बात के छौ? हो काका, कथी कहियो, एगो जे हमरा घरे कलंकनी आइलो ना रे, चैन के दाना नहीं खैने छियो। जहिया से ओकरा लेल के बियाह क के, तहिया से चैन से नहीं छियै हम सब। हे टिकबा, कलंकनी तो ऊ न है, कलंक तो दुनू कहै छै बाप बेटा, बुझले कि ना? हो, हमरा घरे आके तू कथी कथी बजै छा, कथी बजै छा तू? एगो समाज हम सब नहीं जाने छियो हैं, तो सब दुनू के मिल के पुतौआ के अथी कर दे छो। कथी कर देले छियै कथी? तोरा घर में बेटी पुतौ छो, मिल के से रात के मार के सब पीटित रहे छो, हम सब बुझै छी बात हैं। तोरा घर में बेटी पुतौ छो, तोरा घर में लड़की छो, दोसरा घर में जातो ओकरा मार के केना रहबो? ओ बुढ़बा, बड़ जे दर्द होय हो त दे दे ना हमरा ओ रुपैया, ओकर दहेज वाला। ए थोतर मुहा, दहेज दहेज जे करे छा, मैं जो लाज के लके जावे के हैं। ए लाइत के नहीं ल देबे तो तोरा लागी राखि दियो। तोरा समझानाइ बीरे के काम होइ छै, बुझला कि ना? तो दुनू जाके ढोबा के कर बात करे छा, बुझला कि ना? तो बड बात करे छियो। तोरा घर में कुछो होय हो तो हम अबै छियो या हैं? कथी भेला? तोय नहीं तो तोय नहीं, बेटा है बेटा हमर, ओनाहिते ई बड़का नहीं भऽ गेलै, बड़ खर्चा कयने छियै, समझाबऽ जाय से। हौ हौ बुढ़बा, तू हमरा घर से जा त, हमरा बाबू के जेना दिमाग खराब अपन हो गेल। बेटी के ठैक ठैक के बियाह करा लेलकै से हमरा सिखाबऽ अबैया बा। आ जायबा कि तू ऐसे माथा खैने छा तू, जा। हमरा घरे चलि आबै छ झगड़ा कर। साला ओनाहिते हमर टेंशन भऽ रहल है आ ई ऊपर से टेंशन थप आयल है। तू कैला अपना अजरा पजरा लोग के बैसा ली छा से? रे तू नहीं बैठ साला, हम ओकरा कोनो बैठेलिए रे? अपने से अलिया, राति में जे हल्ला होय हो से सुन के अलिया, हमरा कहला जेना ओकरा घर सब में नहीं होय है। आ एगो बात सुन, एगो बात सुन, कोनो बेत लगा, साला सर पर चलि गेलु ई। तू टेंशन नहीं ला ना बाबू, हो तू जिए के बस ये करब हम। आब उ पाई दिए के पक्ष में नहीं हो से बुझ रख। बियाह तोहर हम दोसरो करा देबो, एकरा कट हटाए से कोनो बेत लगा। बाबू कथी सब पैसा बियाह हम दोसर केला करब? हे इन सुन, ओ बाबू तू केहन काम कहै छा कर, तू कथी सब बजै छा? रे साला साँपो मर जतै आ लाठियो नहीं टूटते से बेहोत कलियो। बाबू तू हमरा तो बड़ डर लगे है। रे सार डर लगे तोरा? साला हमर दिमाग खराब होय है आ तोरा डर लगे हो? हाँ बाबू, हमरा से नहीं होते। नहीं होते तो सार घर से निकल, निकल घर से तो। नहीं होते, होते हमरा से होते, सब कुछ हमरा से होते बाबू, केला नहीं होते हमरा से होते की होते। ए आइए होए चाहिए का नाम है ना, नहीं रहते बांस नहीं बचते बसली। सार के इहा मौका है, मुगी पूरे नीचे से सुतल है बाबू, जेना जेना कहलकिया अब तेने तेने करऽ पड़तै। तोरा तो यही नहीं छोड़बो, तू की हमर दहेज बुरेबे? ले बुरा तू जिंदगी से जेबे यार। तोरा यार बाबू, बाबू हो बाबू। हाँ बाबू खत्म कर दिलिए। खत्म कर देले? अब कथी करबे? रुक बाबू डर लगी है। डरा नहीं, सब काम सोचे छियो। एना कर, एकरा झाँप। झाँपिया। कतरा बाबू आप कथी करिए? आप कुछ नहीं कहा के हो, आप जे लोग जे होता है तो कहा के कि कन्या मरियल फांसी लगा दिया, हमारे पता। है बुझलिए ये कभी ना अपने से मार देलिए नहीं अपने से फांसी लगा के मर गेलै अपने से मर गेलै आ सुन ओकर घरे खबर कऽ दही ओकर भाई भौजाई के कभी दुनिया से चल गेलै लड़की हाँ बाबू आब देख हम तखन तक कहिते रहि गेलियै हाँ गेला फोन कऽ के जानकारी दऽ दै छियै सर हमरा नहीं बुझाइए कि हमर बहन अपने से फांसी लाग के मरल होता है ओकर सासुर आ उ मेहमानमा सार चंडाल है उहे सब ओते कुछ कह के ओकरा फांसी लगा देले सर आ चलू ओकरा पकड़ के ल जाओ भीतरी में सर देखू ओते आवेश में नहीं आओ पहले ओहिठाम चलू यौ ओहिठाम सर यौ केना ने आवेश में आउ 3.5 लाख रुपया लेने रहे दहेज आ उहे दहेज के पैसा कट के बन के बाकी है। जहिया से शादी बियाह कऽ के गेली तहिया से टॉर्चर दैत रहली हँ कि मारि देबौ, चाप चढ़ा देबौ, नहि तऽ देब दहेज के पैसा। अच्छा ठीके है, पहले ओहिठाम पहुँचू ने, की केना करऽ पड़तै सब हम कऽ देबै ने। हाँ, सही बात कही हब सर। एक दिन हमर ननद फोन कऽ के कहैत रहे कि भौजी दहेज के पैसा दऽ दियौ, नहीं तऽ हमरा चाप चढ़ा के मारि देत। सही बात है सर यो। सुनली कि नहीं सर? तू हमरा केला ना कहले गे, तू हमरा केला ना कहले सर। चलू ना यो बड़ आज नहीं तर चलू ना। चलू ने बरू ने, अहीं सब गप करऽ लगै छी। ए काकी, फल फूल दूध दही कथू के नहीं कमी, हम एकरा रखने चलिए। कता लाख हमर बाबू फेंक देलकै। बौआ केना मरि गेल? ये चाची, कथी कहू, एकरा कुमारे से 20-25 टा बीमारी देने छलै आ हम हमर बाप देह खकरी भऽ गेल एकरा बीमारी के चक्कर में, ताहि दुआरे ठीक राति में टन दबल रहि गेलै। हमर बाबू तऽ गोरा वाला खेत नहि रह 5 कटवा, उहो बेच देलकै ने बाबा। अरे एकरा चलते कोढ़ीबा सब कते झूठ बजै है। पाँचो धूर जमीन मायके छै, 5 कट्ठा बेच के खियेने छी। कनिया, चुप ह ना, कैला ना बजै छै? बाबू ए गे धनो लाछाबी के काटी या के या देखियो देखियो, ए, ये सब हम भैया भैया चले गए भैया। ए चुप चुप, अहाँ सब कना रोट नहीं करो, बुझलिए कि नहीं? यो सर, ये देख। बौआ, एहि घड़ी में पुलिस लके आयल छौ। ए? कहि जाइ छी हमरा जे बौआ कहली तऽ यो हमरा बहिन के हत्यारा यहाँ सब छी आ यो भी झूठे के नेप ढारै छी। सही बात कहे बस सर, ये दोनों मिल के मारले हमरा ननद के। ए भौजी, कैला आगू बेटी बीमारी अच्छा छलै। बुढ़िया बीमारी चले, नैरा में कुछ नहीं होता, ससुरा में बीमारी बजता है। हे, अहाँ सब चुपचाप रहू सब गोटे, बुझलिए कि नहीं? हम एम्बुलेंस के अभी फोन कर रहल छियै आ लाश के पोस्टमार्टम हेतै, तकर बाद के एकरा मारने है, की केना है, सब रिपोर्ट में चलि ला आयत। जाओ, ला पुलिस जाओ, हजूर। ला जाओ। आब मरि गेल है तऽ आब कोन पोस्टमार्टम, हम सब कतऽ जेबै अभी? नहीं सर, सर सर, मर गेल है तो जब तक हत्यारा के केना पता नहीं चलती, जब तक एकर पोस्टमार्टम नहीं हेतै तब तक। हाँ। भैया यो, केना केला बचे लाश के? अठारह साले बारा किया भैया कहला था सर, अहाँ कथी बुझा? हम मुंह नहि तकै छी, एकरा दुनू के हमरा साथे जाय पड़तै थाना में। कतऽ? थाना में। तऽ कतऽ? हाँ। ज्यादा बकवास नहीं करू अहाँ सब, बुझलिए कि नहीं? यो, अहाँ के जबान ने केला खरखरा रहल है यो? कहाँ कहाँ? कहाँ लटपटा रहल है? नहीं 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 नहीं, कानन से न कहे लागेल है। आगा बढ़ू। कथी सब करबाबै छह? है, चलब कि नहीं चलब अहाँ? ल जाओ, ल जाओ, ल जाओ। ओ सब है नहीं ठाम। चल बाबू, जा। मुँहो चलबे तऽ कथी बाबू चलतो, चल। लाश के छोड़ दी ने। उ सब है, चल। ये एम्बुलेंस का खल दिया दियो, कहबो न कल कि पुलिस के नहीं है हाथी सब अगरबत्ती तगरबत्ती बांध ले दियो।